नाम नाम हम तो नहा ले लिए। आज 26 जनवरी हम तो स्कूल जेबै ने के मैं। अरे बौआ स्कूल में जाइए। ए मैं स्कूल में की सब हेते? ये बहुत अच्छी सब देता। चल ना 26 जनवरी में खुशी होय। ए बाबा बाबा आ नहा ले लिए हम आ स्कूलो जेबै हम झंडा फहलाबे। स्कूल जल्दी जो बुझला की नहीं। हमरा कपड़ा पहिरा दे ना जल्दी। पता छो स्कूल ड्रेस। हां ला स्कूल जाइए। आई देखी कते ऊपर कॉलेज है नीचे कर आओ। बाबा हो आ स्कूल में आज 26 जनवरी है तो स्कूल में की सब देते? की सब देते? हो जे सब किछ देतो खाए पिए ला बुझला की नहीं। आ ओइ में जे है तोरा जे फीस छले 200 से हो देलियौ हन। आ ओइ के बाद जे चंदा में जे 26 जनवरी के नाम पर से 200 अलग देलियै हन। 400 रुपया देले 400 अपन वृद्धा पेंशन वाला। ए बाबा 26 जनवरी में की सब होय कन? यो पाबने होय है। पाबन ने भेलै त महान पबनी भेलै महान पबनी। जेना कि छठ भेलै ने हो बाबा? हां छठ भेलै दिवाली भेलै चौरचन भेलै होली भेलै तहिना भेलै 26 जनवरी। लगा बौआ साल में 2 बेर मनायल जाय है। एक बेर जे है 15 अगस्त के आ दोसर 26 जनवरी के। एमे की सब सिखबै हो बाबा? एमे वो तो मास्टर सब कहता एमे वो आ सिखबै है कौन? है औ आइ में नहीं सिखेतौ। ई जे है देश के सेना के बारे में बतेतौ। देश केना आजाद भेलै तै के बारे में बतेतौ बुझलिही? देश के लिए लोग कते जान देलकै केना केना हासिल भेलै देश अपन तै के बारे में बतेतौ। जिंदाबाद जिंदाबाद करबै ना? हां जिंदाबाद नहीं की कहबै? भारत माता की जय। भारत माता की जय। ये कहबै झंडा ले तोरा खातिर हम झंडा जे 10 रुपया में ले लियौ हन। रख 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 रख। अरे रुक जा रुक जा। हाथ में है एन्ना का धेने रही है। भारत माता की भारत माता की वो दे दे ले लाबा। इनकलाब जिंदाबाद इनकलाब जिंदाबाद। कलाप नहीं ता यहाँ पे तीर कलाप सब लोग सब ओथी वाला सब करे हे रे बाबुआ। कथी वाला? पार्टी वाला लोग सब करे हे उ बा। तो हम की कहबै? हम की कहबै? तो भारत माता की जय भारत माता की जय। हम जाय छी सब चोरा चल गेल हेते हम असगरे रह जात। तोरा जे है रसगुल्ला जिलेबी बुझाली समोसा लिट्टी झिल्ली कचरी एकदम धम गजरी होता। जी अहाँ कहै छै स्कूल में खाना दै खाना कहीं दै छै? की कहलिया की कहलिया स्कूल में खाना नहीं देते? नहीं कहीं सुनलिए खाना दै छै। 200 रुपया फीस देलिए है ना 200 रुपया जे 26 जनवरी के नाम पर चंदा आय आ उ खाना नहीं देते रे। खाना में दाल भात तरकारी ऊपर से पापड़ चाहिए। आ हमरा बौआ के हमरा पोता के समोसा लिट्टी झिल्ली कचरी बड़ी भर दिन बौआ कचरा बुनिया बुनिया नहीं कहबै हम। खाना नहीं रसगुल्ला जिलेबी सबटा भेटतौ। आज 26 जनवरी के दिन में महान पबनी है सब चीज व्यवस्था ओतै पर रहतै। सर जी के है नहीं मिले छै बाबूजी जिलेबी दै छै आ बुनिया जरुआ। देखो मुंह नहीं लगाओ। आय कथी के पाई देलियै? अहाँ त बात नहीं समझै छियै। हम कथी के पाई देलियै हन? बाबा हो ए 50 रुपया सर जी के दै ला गेल छलै त नहीं लेलक हमरा मार के भगा देलक। रे बौआ स्कूल में लेबे 200 रुपया ल के आ। 50 रुपया उ नहीं लेलकै तब न हम देलियै 200 रे। आय कनिया बर्तन दियौ बर्तन दियौ बर्तन दिए। अहाँ त आरो छी पूर्व दाल तरकारी जे ओरिया के लैया या भात ई नहीं कि छिलका दिए नाश्ते में। हमरा बुते उठते तू जब तब न तू पहले चल न हम पिछाड़ी से अबौ। ठीक है दे आ दियौ कनिया बर्तन बर्तन दियौ। हमरा दे दिए। अहाँ के त बुझाई है ले ढक रुक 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 कथी कथी दिउ रे बाप। बिन मतलब है कि अहाँ बर्तन सब दै छियै। ले एहिमे दालि लऽ लिहे एहिमे भात लऽ लिहे एहिमे तरकारी लऽ लिहे दऽ देत भर भर के। जाइ छियै बाबा जो जो बौआ जो जाइ छी खाना जाइ छियै की? हां जो जो व्यायाम सिखबे नै केलही टिकी पकड़ के बेला देतौ ओतऽ से। चल की खड़ा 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 सावधान। विश्राम। सावधान सावधान विश्राम विश्राम। जय छे बाबा, गोर लगै छी। जा ठीक से रहिए, नारा लगाबै जाइए। गोर लगै छी बाबा। जा खुशी रहू, मैट्रिक पास है बेर क जाइए तू। जो ठीक है। भारत माता की जय, भारत माता की। बाबूजी कथी खाना बना दिए? फेन देखियौ रे, खाना कथी ला यहाँ बनेबै? देखलिए ने बर्तन देलिए ओतै से एतै खाना पीना सबटा। देखबै कते देतै खाना पीला से, ओते तऽ हम सब खाइ नहि सकबै। एहन करू या नैरा फोन कऽ दियौ आ समधियो के बजा लियै, ओहो खा लेतै, नहि तऽ भात जियान भऽ जेतै। दालि तरकारी जे है अहगर कऽ दै है लोग भोज भात में। भोज भात नहीं छै वहाँ, स्कूल में झंडा फहराइ है, कहीं भोज भात होइ छै वहाँ? रे कथी ले टंटा यहाँ केने छी? हां झंडा तुलन में जे भोज भात नहीं होय है, भरि पेट दै खाना भरि पेट। अच्छा ठीक छै, अहाँ कहै छियै ने तऽ हम my बाप के फोन कऽ दै छियै, बुला लै छियै। ज्यादा हल्ला नहि करू, फोन कऽ दियौ। भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। प्रणाम सर। हाँ खुश रहो, खुश रहो। अरे बहुत लेट आया। हाँ सर, हमरा कन नहाय में टाइम लग गेलै। तो अब तो सब चला गया, सब्जी बटा गया, सब चल गेलै। हाँ ए ये पहले बताओ जो ये कितना भी समय हो रहा है? 10 बजे है मैडम। तो 10 बज रहा है, 10 बजे झंडा तोलन होता है। 7 बजे ना आना था तुमको, अभी ये तो आए हो? अभी तक हम लोग कुछ पर्सनल बात कर रहे थे इसलिए अभी रुके हैं, नहीं तो अभी तक तो कहाँ से कहाँ चले जाते घर। मैडम कल नहाय में लेट लग गेलै, हमर कल छूट गेल छलै दोसर अंगना से पानि आनि के my, आ तकर बाद कल के खूब चलेलकै धरेलकै, तकर बाद पानि देलकै कल, आ तब नहेलियै आ तब एलियै हम। दिमाग तेरे सठिया गया तो घर के बात यहाँ लेकर के आई हो। आई लोटा क्या करेगा आई देखची? हमर बाबा कहलकै में भात देखची में लऽ लिहा, लोटा में दालि आ बाटियो देने है मैडम। बाटी दिमाग तेरा सठिया गया, तरकारी ला बाटी देलकै हमरा। यहाँ जो है भोज राशन बटा रहा है, जो तुम्हारे जो है सो दादा दिया, तुम्हारे माई दिया, ये देखची लेकर के, ये लोटा लेकर के, ये कटोरा लेकर के, जो दाल भात तरकारी लेके आओ। अरे बेवकूफ हो। ए मैडम हमरा कल के बाबा जो लोके भात दाल तरकारी सब मिलतो, पापड़ो मिलतो। तेरा बाबा को दिमाग सठिया गया है। यहाँ आज 26 जनवरी का दिन में समय से आता है, 8 बजे झंडा तोलन होता है। देखिए तो कितना अच्छा आज मुलाकात होता, मंत्री जी आए थे और ठीक समय से झंडा तोलन हो गया। तो हमरा आबे देती तब ना, हमरा नहीं आबे देलू अहाँ तो। अपने से हमेशा लेट रहता है, पढ़ाइयों में लेट रहता है, हर चीज में लेट रहता है। ए 200 रुपया दिलिए हमरा भात दिया में। क्या कहे? 200 चंदा रुपया देने छी, चंदा अहाँ के देलू ना 200 रुपया। अरे छोटा तुम बेवकूफ हो, 200 रुपया जो तुम दिया तो देखो झंडा आया, देखो यहाँ रंगोली सजावट का सामान आया, फिर ये रंगोली सब बना, फिर प्रसादी बना था मंत्री जी को, फिर जो है सो चाय पान में सो खर्चा हुआ, नाश्ता कराने में खर्चा हुआ, और हम लोग जो टीचर थे पान खाने में भी खर्चा हो गया। पैसा रखा है? हाँ तो हमरे रुपया के अहाँ खर्चा करिए। अरे बेवकूफ, तुम समय से अगर आता तो तुमको भी प्रसाद मिलता ना। नहीं हमरा तो हमरा तो बुनिया देबे करू, लेकिन हमरा भातो दाल दिया में। हाँ। हमर बाबा कहलो कौन है यहाँ पे भात दाल नहीं बनता था, अरे प्रसादी बना था, बुनिया था और अथी सेब वगैरह था, सब खत्म हो गया। ए हमरे बाबा मार रहा था, हम ना जाब तो खाली लोग जब तो बाबा मारते। चलो चुप। अरे बच्चों सब बुनिया बटाया कि नहीं? देखो देखो सब खाया बुनिया। हमरो दिया बुनिया दिया, हमें भात दाल जल्दी दिया हमरा। आप कहाँ से बुनिया मिलेगा तेरा? आप इंतजार करो 15 अगस्त का। हम बाबा के कहबे हम तो हमरा कुछ नहीं देलके। इस चोटन ने पढ़ाई में सही लगता है ना, ठीक समय से पहले काल में सबसे पहले हमरा सबसे पछुआ देलक, बातो नहीं देलक, नहीं बुनिया देलक। दिमाग ये हो रहा है। हम तो जाय जे कहबे बाबा के। जाओ। हम तो जाय जे कहबे आ तकर बाद आवे बाबा तब देखा दे। बाबा क्या बाबा को हम तो जाय क्या करेगा, आएंगे तो हम खुद समझा देंगे, उनको दिमाग ठिकाना लगा देंगे। जाओ। हां खाली हमर बाबा चल आवे तकर बाद देखा दे अहाँ। अच्छा हेलो। हां हेलो। अरे कहाँ यहाँ लेट लगा दिलियै समझी जी। अरे की सरकार बाजू ने यो। अरे सबेर सकाल अबियौ ना। अरे हम चाहे छी कि गरम गरम एतै स्कूल से भात दालि तरकारी आ अपना सब बैठ के खा लेबै। अरे सरकार स्कूल से आयल हन नहीं ने अखन तक भात तरकारी अहाँ के घर पर। अरे उ जे घड़ी नहीं एलन से घड़ी उ छड़ा चूना लाल बुझलियै। ओ हाँ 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 कहू ना। कहलहुँ जे छठिहार छलै स्कूल में की नहीं यौ 26 जनवरी के जे है भोज भात नीक बजा ओतै सब छलै बनल। अच्छा हाँ हाँ पहुँचलहुँ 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 बस बस ठीक है ठीक है। 200 रुपया देन छलै राखू। अरे बा के भेलै रे? नहीं कुछ देलकै। देखियौ जे हमरा भगा देलकै। कल खालिया बर्तन ढनढनाइत लेलकै हन। हम कहै छलियै ना दादा के बात नहीं कर, देखली ना की देलक। प्रसादियो नहीं देलकै बुनिया में कुछो नहीं। नहीं बुनियो सब नहीं देलकै। देखियौ तो धोसिया मास्टरनिया के भगा देलकै। कल जाओ तुम अभी। है 200 रुपया देलियै फीसो वाला पाइ दऽ देलियै 200 आ से हमरा पता कुछो नहीं देलकै रे। नहीं चल दियो 4000 रुपया अखनी हम फरिया लै छी। मारबो केलक उ मौगी, उ मोटकी मौगी आ मैडम से मारलक हमरा। मोटकी मौगी? हां रे उ स्कूल के मेन आदमी है, प्रिंसिपल नाम है ओकरा। उहे कान पकड़ के ऐंठ के भगा देलक। कहलक जो भा चल चल बेलदिया के ई मजा ये हमरा पोता के मारलक। कनी अहाँ घर पर रहू, घर पर रहू अखनी फरिया लेबै। आइ देखियौ तऽ धोछिया मास्टरनिया के ये 26 जनवरी के नाम पर कहाँ ने की बताइत होत। रसगुल्ला जिलेबी आइ हमरा ये पोता के लीलो कऽ देलक 26 जनवरी के दिन में। आइ 200 रुपया चंदा देली आ तब हमरा पोता के कुछो नहीं देलक। इधर या इधर या तू। हाँ मैडम हाँ ठीक है। अहाँ के लाज शरम होया कि ना होया? हाँ प्रिंसिपल से क्या प्रिंसिपल छी? हाँ क्या हुआ बाबा, ऐसा क्यों भड़क रहे हैं? क्या हुआ क्या नहीं हुआ सब पूछो। हाँ 200 रुपया मैं आपको काहे ला दिया था, काहे ला दिया था आपको? ठीक है बाजल हो गया, बाजल हो गया। हमार पोता जे लीलो भागल लगला खाली हाथे जे भेज देलियै आई हंडी में भाजल तरकारी देलियै किया नहीं देलियै? ठीक है और बजिएगा आप। बजते नहीं बजते नहीं हमरा बुनियो नहीं देलक बाबा। ई चुप रह चुप रह एता दादा बोले त पोता कोन जरूरी है। सुनिए बाबा आपने 200 रुपया दिए चंदा यानी 26 जनवरी के लिए, ठीक है? तो 200 रुपया में बताइए ये झंडा में लगा, ये सब रंगोली बनाने में लगा। आज जो है झंडा फहराने के लिए मंत्री जी आए थे। हाँ तो उनको जो है से चाय नाश्ता में लगा, फिर पान में लगा, तो उस समय खर्चा हो गया। सबटा हमरे रुपया खर्चा हेतै तो हमार पैसा अब जो है मंत्री जी को चाय में काय पिया लगा दिए। और सुनिए बाबा फिर बुनिया आया, झुरुआ सा सब आया, लेकिन आपके बच्चे कितना बजे आप भेजे? 10 बजे। आप ही बताइए बूढ़ हो गया है लेकिन ये दिमाग में नहीं है, ठिकाना नहीं है। हमरा तो बाबा 8 बजे 8 बजे झंडा तोलन होता है, आप कितना बजे भेजे? 10 बजे। 10 बजे जो है सो कौन स्कूल में प्रसाद रखा रहता है बताइए? ए बच्चे सब प्रसाद बटाया बुनिया? सुने मैं झूठ बोलती हूँ? पूछियो हमरा बाबा से हमर कॉल छूटल चले कि नहीं। बाबा कॉल छूटल चले ना? कॉल छले छूट गेल, दूसरा कॉल पर नहाया गेलै आ तेकर बाद विश्राम सावधान विश्राम सावधान हम सिखाया है उसको आधा घंटा। सुनिए अगर ऐसा कीजिएगा दादा तो मैं आपके बच्चे को अपने स्कूल से नाम काट के और यहाँ से हटा दूंगी, ठीक है? नहीं अगर अच्छा आप तो और स्कूल का प्रमोशन हो गया इस बार पर मंत्री जी आए हैं तो क्या बोला है पता है आपको? क्या बोला है? जो ललमुनिया जी प्रिंसिपल इस बार जो है बोर्ड लगेगा ललमुनिया पब्लिक स्कूल, समझिए जो पूरा इलाका में तहलका मच जाएगा। ललमुनिया पब्लिक स्कूल नाम रहेगा तो बच्चा यहाँ स्कूल के चाहे बोर्ड लगा दिया चाहे पर जे फ्लैक्स टैग दिया हमरा की मतलब, लेकिन हमर पोता के नाम से 200 रुपया जमा करिए स्कूल में 26 जनवरी के नाम। बाबा काहे नहीं समझते हैं? किया देलियै बाबा? आ दाल भात नहीं छलै त कम से कम जेकरा समोसो दितियै लिट्टियो देलियै आ नहीं छलै त जे कचरियो मुड़ी आ झिल्ली कचरी बनितियै। ये अपने मोटकी मैडम खेल के समोसा गुबुर गुबुर को। ए बच्चों खाने पर मत आइए, यहाँ जो बच्चा पढ़ेगा उसको भविष्य जो है सो आगे एकदम बनेगा। भविष्य उज्जवल के लिए पढ़ाई होता है, किया जाता है यहाँ पे। खाने पर मत आइए, समझते काहे नहीं है से सब हम नहीं जानी। रे बैंक से जे वृद्धा पेंशन मिलत जे हम जे 4टा नमरी कर करौआ यहाँ के देलौ हम, आ से हमरा पोता के लीलो क देलियै, आ सुगा सन के पोता के। मैं क्या चीज में लीलो की है? आपका ही गलती से हुआ है, कमी है बच्चा के समय में है। आप आप में गलती है जो बच्चा को समय से आप स्कूल नहीं भेजते हैं। 400 रुपया दिलिए कथी के से पहले बताओ। हाँ पोता कुछ क्या दिलिए, क्या दिली? अरे आपका पोता लेट आया तो कहाँ से बचेगा? हम उ सब बात नहीं जानी, बुझलौ कि हम 400 रुपया दिलिए तो 400 के हिसाब ल कर अबै। ये छोरे कुछ उठा कुर्सी उठा तब से बाबा हटिए। अरे बाबा ये सुनिए, कुर्सी का ले जा रहे कथी सुनबै कथी? कुर्सी लेने का आपको दायित्व नहीं है, ठीक है? दायित्व नहीं है। 400 रुपया मैं दिया था आपको। अरे बाबा ये मेरा कुर्सी है, दिख नहीं रहा आपको? लाजो बाबा इस पे रे लाजो रहे चाहे बाजो रहे वैसे मतलब नहीं है। ले लिया। हां बाबा अरे सुनिए, चलो मैडम का कुर्सी है, छोड़ो। अरे छोड़ो ना रे। अरे लड़का, अरे लड़का, अरे बच्चा, हम नहीं छोड़ेंगे। ये क्या बोलती ना रे? 400 रुपया का हिसाब लगे। नहीं 200 के ही कुर्सी है, 200 के ही कुर्सी, 400 रुपया पूरी जेती। ठीक है ठीक है, प्रिंसिपल का कुर्सी है बाबा। सुनिए छोड़िए ना, छोड़ो दो बाबा। क्या करते हैं आप? बाबा बहुत करता नहीं है, जायज बात करता है। जा बच्चा चला बाबा। अरे ठीक नहीं किया है जो प्रिंसिपल जी का कुर्सी लेकर चले गए। अरे कैसा कैसा गार्जियन है, हाँ, जो आता है स्कूल में सिर्फ झगड़ा ही करने लग जाता है। दिमाग को सटिया गया है गार्जियन लोग को। देख लिये हाँ सब, हाँ जे केहन केहन गार्जियन सब छै जे अपना बच्चा के समय से नहीं भेजै छै आ तब जे छै से दोषी दै छै स्कूल के, दोषी दै छै सब टीचर के, दोषी दै छै प्रिंसिपल के। लेकिन ई उचित नहीं भेलै। अहूँ सबके कहि रहल छी जे जे अखन देखलियन से नहीं करम, अपना अपना बच्चा पर गाइडेंस रखम और समय से स्कूल भेजम, तभी बच्चा के जे छै से भविष्य बनत। अरे रे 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 जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब करें। ठीके कहै छथुन त हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै।